भरि पेट खैबै, भरि पेट खैबै। झूना ललवा के बाप मर गेलै, अब तक गांव में भोज होतै, अब तक गांव में भोज जगतै। झूना ललवा के बाप मर गेलै। जजमान कल्ले कनै छी? ठाकुर जी की कहू, दुनिया से बाबू तो चली गेलै, कनो दिन दुनिया चलते छै। के एहि दुनिया में रहल अयलै हन? आइ ने काल्हि तऽ सबके जेबाक छै। से तो बात ठीक है कहै छै ठाकुर जी, एक ना एक दिन दुनिया से सबके जेबाक है। लेकिन जे गत से हमर घर वाला के मृत्यु भेल, भगवान करे वो गत केकरो नहीं हो, केकरो नहीं। एक साल में उनकर बीमारी में ततेक नहीं पाए लगले कि कहू पूरा गांव से हम कर्जा महाजन रहले छी, पूरा गांव से। अब तो हम ये चिंता में छी कि उनकर क्रियाक्रम कोना कम करबे, कतऽ से करबे क्रियाक्रम उनकर, कतऽ से। मलकाइन अहाँ घबराय कथी ले छी? अरे अपन गांव के 10 गो समाज के लोग जब बैसते ने तो उचिते कोनो निर्णय निकालते। घबराओ ने अहाँ। से तो समाज के लोग हेते तेकर बादे पता लगते कि वो सब की फैसला ले छथि, की फैसला। मनसुखा बाबू आ जोगिंदर बाबू, अपने लोग के पता छै कि कहाँ जा रहल छियै, कतऽ जा रहल छियै? अरे अपने लोगन जा रहल छियै जूना ललवा के जे बाप मर गेलै ओकरा श्राद्ध के की केना हेतै, क्रियाक्रम भोज भात केना की हेतै, ओकरे लिस्ट बनाबे ने जा रहल छियै। क्या साँझ भोज करतै, की केना करतै, कोन चाउर के भात करतै, कोन दालि आनतै, क्या कुंटल दही आनतै, ओहि आर के लिस्ट बनेबे ने यौ। क्या कुंटल दूध के दही पौरेतै, किया कि अपना सब भेलिए गाँव के मेन मंजन भेलिए, मंजन छड़ीदार भेलिए। की केना होय है गाँव में, समाज में की केना होय है, सब अपने सब ने लिस्ट बनबै छै यौ। हाँ यौ, मगर वो बात ठीक ये, मगर झूना ललवा के खाए के उपाय नहीं छै, 4 पे खर नहीं छै, तो भोज 3 साँझ केना करते यौ? है केना करते? है अहाँ जे ओहि में तू तू मेना तू तू मेना करै छियै। अरे जतऽ से एतै ततऽ से ओकरा भोज करे पड़तै, बुझलियै कि नहि? ओहि लए ओकरा धूर धूर किया ने बेचे पड़ै, इंच इंच किया ने बेचे पड़ै, लेकिन बेचबा के ओकरा से भोज लेबै यौ, भोज लेबै। समाज में खाइ छै तऽ भोज नहीं देतै यौ। हाँ उहे ना। अरे जतऽ से एतै ततऽ से दै पड़तै ओकरा, अगर नहीं देतै तऽ गाँव से बेला देल जेतै। ये कोनो पहिला बेर बैसार में जा रहल छियै? गाँव में जतेक बैसार भेलै सब बैसार में गेल छियै, सब बैसार में इएह फैसला छै तब कि भाई जकर खाइ छी तकरा खिबै पड़तौ, चाहे जतऽ से दही, जमीन जथा बेच के दही, चाहे घेरारी बेच के दही, लेकिन भोज तऽ करिए पड़तौ। की यौ अपना सब जे कहबै से मानैए पड़तै यौ चुनालाल बाबू। केना ने मानतै? कहि दादी, कहि दादी, कहि दादी, ई बताइए कहि तोरा एगो बात मालूम छौ? की बात रे बौआ? कहलियो झुना ललवा के जे बाप मरलै, हाँ, ओकरे आइ बैसार छै। आइए बैसार छै? हाँ। देखलियै जोगिंदर काका के, मनसुखा काका के, चुनालाल काका के ओकरा अंगना दिशा जाइत, भरि गांव के लोको गेले हन। अरे बौआ कई साँझ के भोज जगलै हा? से तऽ नहीं सुनलियै हन, चल ना ओकरे अंगना सुनब, देखै छी की सब फैसला लै है गांव घर के चल लोग देखै सब। छी जाके। चल चल बौआ रे। हाँ कहलियौ की तू अपना नानी गांव फोन कर दही, सब भोज खाय ला चलि अयतौ। कऽ देबै फोन, चल ना पहिले। हमहूँ अपना नैहरा फोन कऽ दै छियै, बुझली? हाँ। सब भोज खाय ला चलि अयतै, किया कि 5 साँझ चूल्हा नहीं जलतै। ताहि दुआरे आ कहलियै की की फैसला करे है ओइ के बाद देखल जैतै। अगर कहते कि नहीं भोज चकते तो ओते जाके बेटवा दाही सैया दाही कह के आइबै। चल ना रे चल चल धीरे ओइ नैनटा के जान तो भ के तू आगे आगे एले हन कि मैं के बजेबै या त तोरा दुआरे हम त बैसल रहू रहू सबटा काम काज छोड़ के आयल छी। बुझला कि ना बुझला? ठीक छै काका बजा के आनि दै छी। जो मैं के बजलिया। ठीक छै मैं बाप के आयल हुआ आगे आगे कर ले आयल छल आगे आगे। गगना घर में घुसे आयल छै कनको चिंता छै कि 5 गो समाज के बैठल के हन। एक एकटा ओहन ओहन लोक होइ छै जकरा भोज करे के मोने नहि होइ छै। है केना नहि करतै भोज, खाली आबै त दियौ तकर बाद ओकरा बतबै छियै ने हम। हेलो कन्या, हेलो। हाँ बैसू बैसू जूता के बैसू। बौआ जा एक लोटा जल लावा लावा जल कुर्रा करब कनी पान खेने छलौ। बैसू बैसू जूता के। कहलहुँ कन्या ई ठौना बल पर कते देर बैसब? अरे ठंडी छै ठौना दुखाय लगत अहाँके। एना करू कि पीढ़ी अहाँके दै छी हम। पीढ़ी कहाँ छै? पीढ़ी कतऽ छै? आइया या पीढ़ी भेट गेलै। आलू आलू उठाओ उठाओ बैसू बैसू पीढ़ी पर बैसू जुबता के बैसू जुबता के। किया कि हमरा सबके समय लगतै कनी बात विचार करे में। बुझलिए कि नहीं बुझलिए? अरे लिस्ट बनतै जे बात रहतै से बाजल जेतै, ओहिमे तऽ समय लगबे करतै कनिया। यो चुनालाल बाबू कम से कम अहाँ तऽ कुर्सी पर बैठू, कोन काज में फसल छी? अहाँ जे कहै छै कोन काज में फसल छी कोन काज में फसल छी, हम फालतू में थोड़बे ओतऽ बैसल छियै कि काजे के बात कहि रहल छियै यौ? हैं लिस्ट बनल अहाँ बुते? हेयो अहाँ कहबै तहन न बनेबै। काका अच्छा अच्छा हैया लिअ पे अनला। हाँ लाबा लाबा। ला ला हटाबा। कहलहुँ जोगिंदर बाबू। हाँ कहू। देखियौ तऽ नाक पर किछु गिरल छै की? हाँ यौ सिंदूर गिरल है। तऽ पोछू ने, हटाओ हटाओ। धरफड़ में की कहै छी केलियै ने चानन सेहा सिंदूर गिर गेल हेतै। भऽ जाइ छै ओना। तब चुनालाल बाबू अब आगा के की कार्यक्रम से कहियो ना। या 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 इएह आगा के कार्यक्रम जे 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 बात रहतै से बात किया ने बाजबै? आइ किया ने बाजबै? कनिया कहलहुँ आगा के की तैयारी केने छियै? की केना हेतै भोज भात? समाज बाबू हम की तैयारी करबै की तैयारी करबै? ई सब तऽ जानते छथिन कि 1 साल से हमर घर वाला बीमार छलखिन, उनके इलाज भारी में गांव घर से हम कर्जा उठा उठा के उनका इलाज करेलिए, लेकिन तैयो हमर घर वाला नहीं भेज पेलखिन, तैयो दुनिया छोड़ कर चल गेलखिन। अपना जनता भी की नहीं हम के लिए बहुत कर्जा भ गेला और ये सब भोज भात के कहे छथिन, तो भोज भात हम कहाँ से करबे? कहाँ से भोज भात करबे? हम ठहरलो गरीब आदमी, कहाँ से करबे भोज भात? हाय, ये बात जब बाजब तो हम उठ खड़ा है बात सब गोटा चल जाए, चल जाए दरवाजा पर से। गरीब आदमी करे छी हैं, हाँ ये 5 करोड़ भोजन करे छिए ने ये, हैं 5 हाथ वस्त्र पहरे छिए ना, पहरे छिए ना। जब 5 करोड़ भोजन करे ला पाइया, जब 5 हाथ के वस्त्र पहरे ला पाइया, हैं तो गौवा के भोज के बतेला पाई नहीं यहाँ के नहीं है। शांत चुनालाल बाबू शांत, एक तो दुखियारी छे से मरले हन, आराम से बजियो आराम से। है की आराम से बाजू, की आराम से बाजू, इतना ने बात करैया हमारा तो बीपी हाई भऽ जाए, बीपी हाई भऽ जाए। कनिया देखू, अहाँ के घबराए के कोनो बात नहीं छै, बुझलिए कि नहीं? हम सब भेलहुँ समाज सुधारक, समाज के लऽ कऽ चललहुँ, बुझलिए कि नहीं? चाहे गरीबहा रहे चाहे मतबरहा रहे, चाहे छोटका रहे चाहे बड़का रहे, सबके मिला जुला के लऽ के चललहुँ। देखू कनिया, हम सब कोनो भी फैसला करब अहाँ के हिते के लेल करब, बुझलहुँ कि नहीं? ओ नहीं तो समाज में हमरा सबके, हमरा तीनू गोटा के त्रिदेव नाम से जानै छी, त्रिदेव नाम से, ब्रह्मा विष्णु महेश। आ हम सब कोनो भी फैसला करै छियै तो ओहि सरवा के मानै पड़ै छै, आ नहीं मानलक तो ओकरा सोझे समाज से गाँव से एकदम बाहर कऽ देलहुँ। भात पान सब बाहर दै छियै। हाँ। समाज बाबू कोनो फैसला करथिन तो हमर घरक स्थिति देखे के करथिन, देखे के। अरे कनिया अहाँ कनको घबराउ नहीं, अरे मनसुखा बाबू छै ना, हिसाबे किताब से एक लिस्ट बनतै, अहाँ नहीं चिंता करू। मनसुखा बाबू हाँ चल बाबू, कहलियन की बात भ गेलै, कै साँझ के भोज छै। अखन कहाँ भेलै बमापुर वाली कोनो बात, कहाँ भेलै? बढ़िया केलहुँ अहूँ चलि एलहुँ। अरे अहूँ उचित बात बाजि सकै छी, किया तऽ अहूँ समाजे के लोक छी, आ ओतबे नहि अहाँ तऽ हिनकर अपन दियाद भेलियै। हाँ कहलो चुनालाल बाबू, इच्छा रहता हिनकर अपन दियाद छै यौ, तैयो केस नहि कटल के। देखियौ यौ एकदम सही बात कहै छियै यौ, एकदम सही बात कहै छियै। अरे छोरा एना सुन, तू तऽ अपन दियाद छलही हिनकर, तोरा तऽ केस कटबै के चाही ने रौ, तू किया ने केस कटेलही? ओ कक्का, ओनाहितो एकरा घर से हमरा सागा भाती बंद है, एहि दुआरे एकरा श्यामे हम नौकेस नहि करबेलियै हन, कियाकि हम दियादी तौर पे नहीं एलियै हन भोज भात लै लए, सामाजिक तौर पे एलियै हन लै लए। ओ से बात छौ। हाँ, और सब घरी में सागा भाती बंद छे और भोज के नाम पता सबसे आगू भऽ के एलो। हाँ ऐ कनिया, खुआइले छी त खाइ छी, एनाही नहीं खाइ छी, बुझलियै ना? बमा वाली शांत रहू अहाँ, अतः दियादी झगड़ा नहीं करू, बुझलहुँ कि नहीं? अतः समाज के आदमी बैसल छै, जे राय मसरा हेतै से निकालबै हम सब। बर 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 बाजने छी तखन से। मनसुखा बाबू हाँ चुनालाल बाबू, की सब लिस्ट में लिखने छियै बताउ? हयो चावल लिखलो हन बासमती 5 कुंटल। 5 कुंटल? हाँ देखू 5 कुंटल चावल, हाथे चावल। देखू कन्या अहाँ घबराउ नहीं, अरे हम छियै ना, हम सब अहाँ के अपन आदमी छी, अरे कखनो डूबे के कोशिश नहीं करब, बुझलहुँ कि नहीं? सही बात। देखू मनसुखा बाबू, हाँ। 5 कुंटल जे लिखलिए हन, हाँ हाँ, तो 5 कुंटल चावल काट के 3.5 कुंटल लिख दियो, हटाओ। आइयो चुनालाल बाबू, 3.5 कुंटल जे चावल लिखेलिए, भात अहीं जुमेबै, भात घटते नहीं? अरे घटते केना, हमरा पर छोड़ दिया ना, हैं हमर पचकलहा बटवा जे छै ओहि लऽ कऽ हम भात परसि देबै, सबके पूरा देबै, चिंता नहीं करू। आगे आगे लिस्ट बताउ। हाँ तो हाँ 3.5 कुंटल तो लिख देलो हन। हाँ अब दाल पर आबू, दाल पर बताओ। राहल दाल लिखलो हन 100 केजी। ओ 100 केजी राहड़ दाल, मतलब 1 कुंटल। हाँ हाँ 1 कुंटल राहड़ दाल लिख। हाँ हाँ 1 कुंटल, 1 कुंटल राहड़ दाल, ये क्विंटल कहाँ से हम ला के देबै हिनका सबके? कनिया कनिया अहाँ चिंता किया करै छी, अहाँ कनको घबराउ नहि। अरे हम सब कथी ले छियै एतऽ बैसल? सही बात, सही। देखू 1 क्विंटल कथी ले लिखलियै, बेचारी गरीब आदमी छै, एकरा कथी ले डूबै छियै? ई तऽ अपने बेचारी साक्षर नहि छै। बाबू की चाहै छियै अहाँ? सब चीज में कटौती करबै? हम तऽ कहलहुँ 1 क्विंटल में से अहाँ 20 किलो काटि दियौ, 80 किलो लिखू। 20 किलो काटि दियौ? चलू लिअ, अहाँ कहै छियै तऽ हम काटि देलियै 80 किलो। देखियौ ओकर बचवा के मुँह देखै छी ताहि दुआरे हमरा माया लागि जाइए, बुझलहुँ? अच्छा, घोपना के देखै छियै केना केने है। तऽ अहाँ रहबै तऽ चिंता के की बात आगे बता। अरे सब्जी में क्या गो रंग के सब्जी लिखलियै? वएह अहाँ से हम पूछे वाला छलहुँ कि क्या प्रकार के सब्जी रहतै। अरे बुझक, एहिमे पूछे वाला कोन बात छै? अरे 5 वेराइटी के तरकारी रहै दह। 5 वेराइटी? 5 वेराइटी के तरकारी? अरे बढ़िया रहतै ना। हाँ हाँ, थै थै भऽ जेतै। जे चलि एलै हन ओ तऽ चलबे करतै, 5 प्रकार के सब्जी बने। अरे हम तऽ कहलहुँ मनसुखा बाबू, हाँ एगो और सब्जी एकरा में बढ़ा दियौ। कौन सब्जी? अरे मटर पनीर के। से किया? मटर पनीर के सब्जी? अरे से किया? बेचारा एकर श्याम मरबा के मरले, एगो लाल गुलाब बेटा के छोड़ के गेले हन। ई बेचारा कमेतै खटेतै तऽ दिन दुगुना राति चौगुना केने रहतै। अहाँ की बुझै छियै? समाज बाबू मटर पनीर के सब्जी बनेथिन, कोनो हमरा घर में मूड़न या शादी बियाह छै, अरे मरनी हरनी के भोज छै, और कोना कह हम करब सैला हम झखै छी, और ई सब पकवान पर पकवान पकवान पर पकवान फरमेने जाइ छथिन, ओते हमरा बुते होतै क्याल? देखू कनिया, देखियो समाज तऽ सब दिन यात नहीं खाइ ले, एक दिन यात समाज खाइ ले, एक दिन खा के अपन चलि जायत। चुनालाल बाबू सब्जी में जे जना करब, लेकिन कढ़ी बड़ी नहीं छुटबाक चाही। कढ़ी बड़ी, सही बात, कढ़ी बड़ी लिखने छियै। हाँ ओ तऽ लिखने छै सकरौरी, सबसे मेन चीज भेलै सकरौरी। ज्यादा तऽ लोग सब खोजे भोज में सकरौरी। अरे छोड़ू मनसुखा बाबू, सकरौरी बड़ी आ दही, अरे हर भोज में तऽ ई तऽ चलते छै। एहिमे लिस्ट में की जोड़े के जरूरी छै? केना छोड़ देतै? सब चीज में तऽ कटौती करबे केलकै है, कम से कम इहो में तऽ रहै दियौ। आहा बमापुर वाली, हम सब सही कहै, अरे सब किछ देतै, बड़ी देतै, सकरौरी देतै, दही तऽ देबे करतै, बुझलियै कि नहि? एहि सब में कहै वाला बात ई नहि, दही छुलका के अरे थम्मा रहै के चाही दही कि मारते दीवार पर चिपक जेतै तेहन दही। बढ़िया वाला दही हेबाक चाही चुनालाल बाबू। हाँ यौ, एते बात नहि कहियौ ई बेचारी के, और अहाँ सब मन नहि घबराइयौ, बुझलहुँ कि नहि? सोझे टोटल बतैयौ कते खर्चा पड़ि जेतै भोज में। टोटल खर्चा? टोटल खर्चा भऽ गेलै भोज में कुल मिला के भऽ गेल अहाँके 5.5 लाख रुपया। 5.5 लाख? 5.5 लाख रुपया? समझ बाबू ई की कहै छथिन? 5.5 लाख रुपया भोज में खर्च होतै? कोन बेसी भेलै 5.5 लाख रुपया? बुझक समझ बाबू की है, एगो गरीब के उजारे पर लागल छथिन। हाय गरीब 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 केने छी अहाँ तखन से। की करिए, की कहिए हिनका? अरे कहाँ बेसी खर्चा अहाँ के पड़ल? 5.5 लाख के तऽ पड़लै। यौ चुनालाल बाबू ई कान कान के धन बढ़ाबै है, बुझलियै ना? कथि धन बढ़ाबै? एकरा पास पाई के कमी नहीं है। चुपू चुपू, हम सब छियै। अरे पैसा कौड़ी नहीं तऽ जर जमीन के कागज लाबो ना, हम ई सब दऽ दै छियै पैसा। अरे बौआ तू शांत रहना, उ सब कथि ले सब हेतै, सब हेतै, सब हेतै। अरे हम तऽ एहि के लऽ कऽ चिंता में छी कि हमर घर वाला के क्रियाक्रम कोना होत। एगो बेटा या, एकरा केना के पोसब पालब, की करब, कोना पढ़ायब लिखायब, देश दुनिया हमरा सबके कोना चलत, एहि सोच में रहै छी। और ई सब कहै छथिन 5.5 लाख रुपया भोज में खर्च होतै। नहीं समझ बाबू, अते हमरा से नहीं भ पेते। अरे बड़ से बड़ होते 5 गो समाज के बैठा के हाथ धोआ देबे हम। अहाँ ज्यादा कबलती बतियाब हमरा ना, ज्यादा कबलती बतियाब ये। अरे यहाँ से बेसी पढ़ल लिखल तऽ बैसल छी, बुझलियै कि नहीं? बुड़बक नहीं समझियौ समाज के, बुड़बक। पुरना जमाना के मैट्रिक केने छियै हम, पुरना जमाना के। 5 गो के हाथ धुआ देबै छुआ छन कला। ई हम नहीं होय देबै, भोज करतै तभी एकरा रहे देबै समाज में, नहीं तऽ एकरा समाज से निकालऽ पड़तै। है निकाल देबै बमापुर वाली, अगर भोज नहीं देतै तऽ गांव से निकाल देबै, भात पानि बारि देबै। सही बात छै, गांव घर के जे रीति रिवाज छै एहि अनुसार अहाँके चलऽ पड़त ने। ई कोनो नया बात छै जे अहींटा भोज भात करै छियै? हैं? अरे ये कौन रीति रिवाज, कौन रीति रिवाज जैसा कि अहाँ तऽ बजबे नहि करू, लबर लबर बाजै छी। अयो चुनालाल बाबू, घाव घाव कथी ला करै छी? अरे 5 साढ़े 5 लाख रुपया हम दऽ दै छियै आ सब भार हम उठा लै छियै। कहू लिया लिया मनसुखा भाई तऽ सबटा भार उठेबे केलक अहाँके। अब लिया, अब कोन चीज के चिंता यऽ अहाँके? अब तऽ चिंता नहि। की कहै छी? कहावत नहीं है, लड़ले जर आ पेट फुल्ला दियो, मरले जरले उड़सन भेलै ओकर। अहाँ किया भार उठेबै यौ? हाये बम्मापुर वाली, ये हमरे नाम है मनसुखा झुनझुन वाला। 5.5 लाख रुपया देबै तो ओहि ला हम कुछ सोचने छियै ने। अहाँ आगे आगे देखते जइयो की करै छियै। शांत रहू, अहाँके दिमाग नहीं है। यौ मनसुखा बाबू कहाँ चलि गेलहुँ? बैसू न, बैसू न। अरे की केना हेतै बात विचार करू न जल्दी सँ। की सब जब भार उठबै छियै तहन कथी के चिंता छै? चुनालाल बाबू हिनका से पूछो तैयार छै कि नहि? अरे तैयार केना नहि हेतै, हेतै तैयार, हेतै तैयार। राजी छियै ने? अरे राजी नहीं तो ठोट पकड़ के भगा देबै गांव से। अरे शांत रह, अहाँ ज्यादा सोचू नहीं। चलू की केना कहै छी, कहिया यहाँ सबटा सामान गिरा देबै? साँझ में गिरवा दियौ ना। अभी हम फोन कर, अहाँ पिकअप ल जाओ बाजार। हाँ, अब बाजार से सबटा पिकअप में भर के में फोन कर देबै। समिति में बहुते जान पहचान है, एक बार फोन करबै आ 250 एगो ट्रक चले ते सीधा सब चीज के। जे अहाँ सबके उचित लगे वएह काज करू, बुझलियै ना? अच्छा अच्छा, धीरे धीरे हेतै बात। अरे दंगल भोज होते, दंगल। हाँ हाँ, एहि गांव के नाम रोशन भ जेतै। बेचारा बात तऽ ठीक कहै छै। ओकर सैयो जे मरलै ओकरो आत्मा के शांति मिलतै। हाँ। कहतै हन ओ की नाम लेतै हमर मरनी में एते भोज केलक। अन्ना नहीं कानियो खींचियो, बुझलियै ना? खुशी खुशी भोज भात करू, कल्ला खिल्ला से की थोड़ी कहै ला चाहै छियै मनसुखा बाबू, बाजू। अरे की कहू, अरे हम तऽ कहिए देलहुँ जे काम क्रिया में जतेक पैसा लगतै, भोज भात में जतेक सामान लगतै, उ तऽ हम अपना जिम्मे उठाए लेलहुँ। बदले में हिनका कह दियो कि घर घरारी छोड़ देते। घर घरारी छोड़ देते? हे की बात कहै छथिन समाज बाबू? अरे हम घर द्वार छोड़ के हम कहाँ जेबै? नहीं टा धिया पुता लऽ कऽ कतऽ भटकऽ जेबै हम? केहन बात करै छथिन? एकटा भोज के कारण हमरा घर द्वार त्यागऽ पड़तै? आँय, घर द्वार। अरे कतऽ जायब? देखियौ जोगिंदर बाबू के पास में पंचायत भवन के चाबी हेबे छै, हिनका कहै छियै उ पंचायत भवन के रूम खाली कऽ देतै, साफ सुथरा कऽ देतै, ओतै ओछरा बिछा के यहाँ रहब दुनू my बेटा। अहाँ ई की बात बाजि रहल छी? ई तऽ हमर अपन दियाद भेलै, अपन खून भेलै। अच्छा। हमर बथनिया कहै जे घरी काज अयतै, माल जाल बनेबे करे, इहो दुनू माय बेटा ओतऽ पर रहतै। हमरा कोनो दिक्कत नहीं है, हमर अपन खून है, अपन दियाद है हमर। अलिया अच्छा, दियादो सहयोगी मिले गेल। हमरा नहीं चाही ओहन दियाद के सहारा, नहीं चाही सहयोग। आय जे कि एकटा भोज के कारण हमरा अपन घर द्वार छोड़ाबै छै, बथानी पे कहै छै रहैला, और की भरोसा हिनकर के सब दिन हमरा रह देतै? हाय, तऽ यहाँ समाज में के भोज नहीं खेबै? भरि गांव के लोग के भोज खेले तऽ भोज नहीं ओकरा खेबै? हमरा बुते भोज भात नहीं होतै क्याल। हाय, नहीं है तऽ घर बाहर निकल जाओ, बाहर निकलू, समाज से बाहर निकालू एकरा दुनू समाज से बाहर। की बाजै छै समाज बाबू, की बाजि रहल छी? ए मंगरुआ, तू मुंह की ताकै छै? अगर घर से बोरिया बिस्तर जे है एकर सबटा निकाल के फेंक आ घर में ताला लगा। ठीक है, ताला लगा। खबरदार जे हमरा घर में कोई घुसे के कोशिश केले, खबरदार। ठीक छै, हिनका सबके भोज चाही ना? हाँ, भोज खाय के भोज छै ना? चाही। तऽ देबै हिनका सबके भोज, हम देबै, सबके खुएबै, जे खेती 200 300 सबटा खिएबै हम। ओहि के लेल हमरा भीखे किया ने मांगऽ पड़े, लेकिन भीखो मांगि कऽ हिनका सबके भोज खिएबै। अब भेलै ने मुद्दा वाली बात, कहबै ने। सुनलियै मनसुखा बाबू? सब सुन गेलहुँ। जोगिंदर बाबू अहाँ सुनलियै? एकदम सुनलियै यौ चुनालाल बाबू। बाप रे बाप, अपना सै के क्रिया करम आ भोज करतै भीख मांगि के। आँय, अरे हमहूँ देखै छियौ भीख में 5.5 लाख रुपया कतऽ से पूरै छौ। आँय यौ चुनालाल बाबू, कुछो कऽ के भोज खियाबू, नहीं के भोज खाइ से भोज मतलब तऽ छै। खैबे करबै हमसब। आखिर में ई मौगी हमरा पैर पर नहीं गिरल तो फिर हमरा कहत पैर पर गिर के का नाक रगड़े पड़ते। आ हमहूँ देख ले छियै केना भीख मांगि के 5.5 लाख चलू रुपया चुनालाल पूरा। बाबू, अरे चलू, कहावत छै कि चलू। धोकरक मार धोकरे लग जाइ छै। हाय, चलू। करतै, चलू। कोनो कहावत खराब नहीं छै, रस्सी जल जाय छै लेकिन ऐठन नहीं जाय छै। यहाँ क्रियाक्रम में तोरा धूर धूर बिक जैतौ, बिक जैतौ। मनसुखा बाबू की माथा पर हाथ दऽ के झक मारै छी, की झक मारै छी? अरे है में हमर की कसूर या? हम तो सोचलिए कि मौगी के सामाजिक स्तर में बढ़िया जगह फंसा दिए, अकर घर घेरारी सबटा लिखवा दैतौ अहाँ नाम से, आ भोज भात बढ़िया जगह खैतौ ठार से, लेकिन मौगी चतुरी कल गेल। यौ चूनालाल बाबू चिंता किया करै छी, घूर फिर के अपने सब लौटे। हम हैं गरीब हमको रोटी कौन खिलाएगा, हम हैं गरीब हमको रोटी कौन खिलाएगा, पैसा न कौड़ी है, पैसा न कौड़ी है, पानी कौन पिलाएगा, हम हैं गरीब हमको रोटी कौन खिलाएगा, हम हैं गरीब हमको रोटी कौन खिलाएगा। आज तक अब तक जिसे अपना थमाना, आज उसी ने मेरा सब कुछ छीना, आज तक अब तक जिसे अपना थमाना, आज उसी ने मेरा सब कुछ छीना, नींद नहीं आए रे मुझको, नींद नहीं आए रे मुझको कौन बताएगा, हम हैं गरीब हमको रोटी कौन खिलाएगा, हम हैं गरीब हमको रोटी कौन खिलाएगा। हो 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 आ, आ, तमाम गांव वाला के हम सब सूचित कर रहल छी कि चौरापट्टी वाली के भात पानि भरि देल जेतै, आ गांव से ओकरा निकालि देल जेतै। एहि दुआरे कि चौरापट्टी वाली के घर वाला मरलै हन तऽ उ भोज दै नहि छै, ताहि दुआरे ओकरा गांव से निकालि देल जेतै, बुझलियै? एकदम भात पानि समाज से ओकरा बैल दियल जेतै। हाँ हाँ, समाज एतबे में हम रहै के कहै कोनो छी, अधिकार नहि छै अगर जे हुनका। चौरापट्टी वाली कुछ कहे तो ओकरा बात में नहीं आबै के छै। सही बात है चुनार बाबू, सही चलू बात है। और अगला टोल में हम कह दै छी। हाँ चलू, गाँव से बाहर देते होगा। हे भगवान, गाँवे गाँवे घूम के हम भीख मंगला, सबके सामने जाकर हाथ फैलेला, तैयो ओतबे पैसा मिले। अतबे पैसा से की हम क्रियाक्रम करबै और की हुनका सबके भोज भात के देबै? केना की करू? ने केना एते एते भोज भात धूमधाम से केना केना हेतै? आइ केना हेतै? की सोचलियै हां? की करबै यार? अब हमरा आर के पास ओते समय नहीं रहल हां। गांव वाला सब समाज सब अब एकेटा नियाकरण केलक हन कि यहाँ के गांव से भात पानि बाढ़ि देल जेतै आ गांव से एते तक कि गांव से बाहर कयल जेतै। बुझलौ की कहै छथिन? अपना तरफ से तो हम पूरा कोशिश केलिए कि भोज भात हम करू, लेकिन हमरा से पैसा नहीं जुट पेले। अरे एगो दूगो पैसा नहीं छै तहाँ जुटा लेबै। 5.5 लाख रुपया कतऽ से लेबै? एगो दूगो रुपया है तो कोई भीख में दऽ देत। ते दुआरे जे मनसुखा बाबू कहलक है से मान लिया। मनसुखा बाबू पर जो बजे है वहां पर अटल रहू, नहीं तो अहाँ के समाज से निकाल दिया जाए। हां पहले ही समझा दै छी। मनसुखा बाबू तो अहाँ के सबटा जिम्मा त लेलिए छै। कहने है कल हम सबटा भोज भात में जते खर्चा लगतै हम दै ला तैयार छियै। जब तैयार छथिन एकदम से हम त मना करबे नै कर जइयो चुनालाल बाबू, ई आगे हेथिन तब ना। बुझा ना की विचार या मन में? अगर ये बात पर अटल छी तब तक गांव में रहियो देव पंचायत भवन में, आ नहीं अगर ये बात पर नहीं सक्षम छी तो यहाँ के गांव से निकाल देल जाए। नहीं कहते ये नहीं अगर करू हमरा गांव समाज से बाबू निकाल देथिन तो हम अपन बच्चा लग के कतऽ जा? एकर भविष्य तक खराब भ जेतै। कतऽ करबै एकरा हम? अरे कतऽ जायब? पंचायत भवन में रहब। कहब तो हम चाबी दऽ देब अहाँके। दऽ दियौ चाबी। ओतऽ पर घेरारी खाली बेटा कर रहतै, मनसुखा दऽ बाबू दियौ के दऽ चाबी। दियौ। हटाओ हटाओ अहाँ के पंचायत भवन के चाबी अगर सोचू दियौ। ने सोचू ने, जते सोचबै एते तकलीफ हैत अहाँके। चलू चलू बात फैसला भऽ गेलै। बाबा मगरवा घर में ताला मार। अगर इनकर जे बैग बैग सब है निकाल के दऽ दऽ। निकाल दे। बुआ ताला मार। घर में ताला मारा मारा मारा। हमरा से पंचायत भवन चल। हमरा घर में ताला नहीं मारो, हमरा घर से बेघर नहीं करू, ताला नहीं नहीं करू हमरा घर। चलू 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 इकलू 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 अंगना से इकलू। हमरा हमर अरे घर से चलू ना, अरे कोनो खाली करो दिक्कत खाली नहीं। करो चलू ना। अरे निकाल रे बउआ निकाल। वो सामान दऽ दही। चलू कतऽ जा? चलू। कतऽ जा? कतऽ जायब? जतऽ अरे लेके जाइ कतौ छै ततऽ अहाँके जायब। दिक्कत नहीं है। अरे यहाँ पंचायत भवन में लऽ जाइ छथुन चुनालाल बाबू हम लऽ जाइ छी पंचायत भवन। आ जाके कनि सेटलमेंट करा दियौ पंचायत भवन जाउ। चलू अहाँ घबराउ नहीं, चलू ना। 1 महीना है 2 महीना है, जते दिन रह के मन है तते दिन रहब। चलू चल चल चल। मैं की कर दिया? चलू आओ आओ हमरा और बहिना चलू कनिया, अपन चलू। घर में जाके रहू। अब हमरा सबके काम क्रिया करे दिया, भोज भात के जे भी चीज है। अरे चलू ना जाओ, चलू जाओ, ना, जाओ, जाओ, देरी जाओ। किया करै छी? चलू निकालू निकालू पंचायत भवन में अहाँके कोनो चीज के दिक्कत नहीं हैत। चलू। अरे कोनो चीज के चिंता अहाँ नहीं करू, घबराउ नहीं। अरे समाज कथी ले है कर यह सब उबारे द्वारा है ना। जब बुरा वक्त में समाज ने साथ देता तो कहिया साथ देता है। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बता। दर्शक बंधु देख लेलिए यह अपन समाज के असली रूप छै। अखनो भी समाज में एहि तरह के प्रथा चलैत आबि रहले हन। जी हाँ, अखनो भी जेकरा पाई कौड़ी छै से तो खूब बढ़िया से भोज भात कऽ लै छै, लेकिन जे गरीब व्यक्ति छै गाँव में, जे लाचार व्यक्ति छै, जे भोज करऽ में असमर्थ रहै छै, लेकिन गाँव के किछु बीच के एहि तरह के व्यक्ति रहै छै, ओ ततेक दबाव दै छथिन कि घर घरारी तक बिकवा दै छै, लेकिन कहै छै भोज करैए पड़तै। अहाँ सब कमेंट में जरूर लिखब कि बात ई उचित छै, मृत्यु भोज बंद हेबाक चाही कि नहीं। अहाँ सब जरूर कमेंट के माध्यम से बतायब। आ दर्शक बंधु, इएह तरह के ज्ञानवर्धक कहानी देखबाक लेल हमर सबके जे यूट्यूब चैनल है AM film production, एकरा अपने सब सब्सक्राइब करब। जे फेसबुक पेज है मैथिली कॉमेडी ढोरबा, ओकरा अपने सब फॉलो करब और निक निक वीडियो देखैत रहब। फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।